निक से तो पखेला पखेला तो खेत वाला नहीं देखे रो ताकबो कर भाग रे चल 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 पकड़ तो तार के गहूम तोरा फटाफट खेत वाला देख तो बैठ लो चुपचाप बैठ के तोड़ ना पढ़ार खेबै कोमल काल्हि होली छियै ने काल्हि होली छियै लोक रातिमे सुमन डहा जेतै अपनो के दिने में सुमन डाहि के कोढ़ार खा ले रे खेत वाली कुछो नहीं पता बुझलिए। क्या क्या चिरा खेत पतार में रियल कोतार बकरी छकरी है तारे खेत वाली हो पे गहूम नहीं हिले बुझलिए गहूम नहीं हिले। हो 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 नीनो लागे खेत आबै छै तऽ नीने लागि जेतौ कोइ नहि छै ओंघे रहै छै राजीवन पुतन रे बकरी छकरी हेतौ तऽ बड़ मार मारबौ। सुति गेलै बुझलिए सुति गेला पर चुपे चापे भाग नहीं पड़े ना चुपे चापे चल ऐसे ऐसे चल। साँझ पड़ गेलै बस रहि गेलै। घास काटि लै छी गम गहूम काटि लेने छै केने गौ सब काटि लेने छै कोन चोर छलै ने खेत आबै छै तऽ सुताइए जाइ छै हमरा आ चोर बासन चोरी करके लऽ जाइ छै। काल्हि होली छियै आइ समझ दाते ताहि दुआरे चोरा के लगल आइ हम पता लगाइए के रहबै ई के लगल कोन छौड़ा मुसा गामे के हेतै ने के हेतै और कतऽ के हेतै कतऽ जाउ ए ओतऽ घूर पदारैत रहै छै ओतऽ जाइ छै ओतऽ गाछ लगना रुक। हो गया कोढ़ार खाइ केकर खेत छलै रौ मौगी के के छलै उ मौगी गाम के हाँ तो नहीं चिन्हली के छलै नहीं केकर खेत छलै के छलै मौगी राख हेतै लरुआइन लेलकै सोलह लाभ नहि छिरा लगन पजान दल ले तो खा करके खबै पजल हाँ पजल हाँ दहना रो जल्दी रो रहना रो दऽ देलू तऽ देला कन हाँ हाँ रे हाँ हाँ धीरे धीरे आ दहने जे हाथ लेवे के लाटे लाटे इनार दो मुर्गा देखा झरकेबै एकरा हाँ मुर्गा देखा झरकेबै रो मुर्गा छियै खेबै देखिन का तेल भुज के ओ ताकि तो ये बहु अच्छी वाली ना नहीं है हाँ कतौ नहीं चल नहीं आबे रो हट पर के झरक लग केहन लगे मुर्गा छियै कुछ कुछ लगल ले ताल पोथी कर हमरा कुछ कुछ लगल ये दो गल ये तोरी के गहूम में घोसरल ने रहो गहूम के सुइया गड़ गेल देह कान कुछ कुछ लग गया जरी दौड़े ला हम सुइत रहल छली गहूमे में घोसरल ने रहो भका गेल रहो ताकि न मोगी अब की कथी हाय नहीं अब हे मोगी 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 आबि त कथी करैया ते एते दूरा मोगियो के the देबै एक दूटा चल चल कर ना हम लाठी तोड़ के आज तो एक घर के लगे ध्या के घर तोर सब देह गेल है तोर कोन दल जल्द कोन ना ले तोर अरे धीरे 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 चिबा चिबा के खेबो है चिबा चिबा अरे चिबा चिबा अरे अरे पकड़ ओ रो आग लगल रो ककरा मारली हमरा गए कत्ता सानली ई बादाम गहूम कत्ता सानली के कतो से लावले तोरा कोन मतलब गए कोन मतलब अतेक दूर में ककरो ने छै बादाम या गहूम हमर बाहेक खेते में छलिए खरबराइ छले ना भरा काली के चेरा दियर पतन त दबाई करले त हमर मन कोई है त कुत्ता बिलाय सुइत रहलिए आ तारे देखा जे तारा चोरबा सुनता देखियो रे लाज ना है तोरा चोर सब दिना चोरे रहबी तू हां हे फेकनी है सुना है तोरी बुता है है रह दे ना गे रे लाइटर मारनो रो कते बन्या पै गेल हे काल सुहोरी नै छिया ने सुन हम कथि कहै होरी छिया त तोरा बाप मतार कान के डहती ही हे गे सुन हम से चोरी के गहम तोर घर में रखल दाल चाउर सियान के डहती हमरे भेटलाव तोरे सब साल हमरे चोरबै छी तू तोरे गहम छलो पक्षाल त पक्षाल हमरे त तो अरे ए नहीं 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 बैठा चले जब डांगर बैठल बुझले ना सुन फेकनी के काल होई ने चाय ताई लोग सब रात के सोमन डाहते तो हम सब दिने में डाह लेलिए तो चोर छी चोरबा छी है ना सुन ना कोन तो सोमन तो कोहार खाए सोमन डाहे से चोइए के डाहे छै त करे की कोहार ककरो ने बेटा चोराले हमरे कथि ने बेटा तोरा सब साथ हम कथि ने बेटा फेकवा ई त ओहिना आब चार पर्व छियै कि चोराइए के सोमन डाहे छै तै दुआरे छोड़ दै छियौ आ आइ आन दिन छै एहन काम नहि करे आइ छोड़ देलियौ त एकर मतलब ई नहि कि कालो तोरा छोड़ देतै बुझले खा लेना था मिल के नहीं खेबै हम तो लाते दे दे रोई छोरा या ना खो ना नहीं खेबै हम खा लो ना पाकल छै कि नहि पाकल छै पाकल हेतै की पाकल रहो या कांचा रहो खाए के काम छै करम करै छ ना गे कोन खाद देने छी गहूम में औरिया तब बड़ी चटगर लगौ की आ हगै छी सब दिन वएह कोलाबे हैं हगै छी वएह कोलाबे हैं सब गोरा तब बेसी गहूम फरै छै सब साल ओइमे आइ चोरेले चोरेले काल्हि चोरेबी हगै छै सब गोरा हगै हेरो नहि खोरो नहि खो सब ल जेबै हे अपना खाइ छी त गे त हमरे हगल छै त हमरा घिना लगतै तू हगले त घिना लगती बड़ नीक लगै रो अहाँ छियै रहो ने भौजी हम फुटुक्का अहाँ छियै रहो ने भौजी हम फुटुक्का हमर फुटुक्का से फेकै छै रंग छुरुक्का ने काल्हि जोगिरा यहाँ जोगिरा गबै अथी मांगबै होली मांगबै देखी ल जा खेती हगने छियै गे खेत में त सब लऽ जाइ छियै तब कह तब की हौ हे अपन अपने पाद अपने सुनैत रहै छै तू सुन यहाँ बात है क्या बात है ए तू पतिया ही छी गे तो पाप तब हगलहा खाइ तो पतिया ही ले आ भगवा आइ सोमन डाह छै लोक चोराइए वाला काम छै ये का विधि विधान छै त छोड़ देलियो आन दिन से एहन करम नहीं करे तू नहीं करबै एहन काम हो आ ये ता कहै छौ सब साल की ऐसे नहीं करे काल से फिर आइ कर लेली कर लेली। हेतै भौजी। नहीं तो ठीक नहीं है तो कह दै छियो। हेतै भौजी। हां ले जाइ छी। जाइ छी भौजी। हां हेतै काल रंग दिलाएबो। मुंह फोड़ देबो। रंग दिलाएबो भौजी। खाना जल्दी जल्दी। ले हाय ना खाए। ले आब आब ना कोरहार दै छौ हम आब आब ना। हां बाबा रा कोरहार ले।